बाप रे बाप, बेकारे हम चलि गेलियै, बैंको बंद भऽ गेल छलैया। ऐसा नहीं मन घरे में रहती तऽ धंधा कर। आइ आइ अहाँके सुझाइ हब कि नहि? ए काकी छियै? नहीं नहीं, सुझाइ है कि नहीं से कहू ना कनी पहिले हमरा। सुझाइ की? तऽ धक्का केना मारि देलियै सुझाइ तऽ? अब मिस्टेक भऽ जाइ है तब नहि देखलियै हम। देखब केना? ई जे चुरकी जे रखने छै एते बड़का बड़का, तऽ देखबै केना? आइये कटा लेब तऽ नहि होत। आ यहाँ सब एते टटा रखै छी से? है, हम सब तऽ मौगी छी आ रखने छी तऽ बान्हि कऽ रखै छी ने कि ऐसन सन जेना आँखि पलटका कऽ घूमै छी। तऽ हमहूँ काल्हि से बान्हि लेबै नहि। बन होइ छी कहा दुना। आइये देह तऽ सूखि कऽ लकड़ी भेल जाइ हब आ केस केना एते बड़का बड़का बढ़ा लै छी के काटि लेब तऽ नहि होत। अखन जे दोसर छोरी मौगी के धक्का लागल रहैत ने तऽ लाते मुका खनि देने रहित। हमरा लग नहीं हिलाता मुका, हम नहीं खाने सकै छियै, जाओ अपन काम करू। अहाँके तऽ कहनाइए बेकार बा। कैला कहलियै? कतऽ है नहीं है था पता कतौ नहीं, साँझ पड़ल जाइ है अखनी तक घरे नहीं एलैया। गुमाने से खाली मातल है, गुमाने से जते ई टेढ़पन बतियाइ है ना, एक दिन तत मारि में लागते छोड़ा के अपने सुधरि जेतै। खसुआ दीदी एने सुनू तऽ। हाँ। ई अपन बेटा के नहीं समझाबै है? कथी समझैयै ओकरा? उ समझै वाला कहाँ है बच्चा, से ओ बुधियार है पहिले से। कथी भेलै? रोड पर चलत आदमी के धक्का मारने जाय है, वो बढ़िया बात है, वो बुधियार के काम है। देख हे, उ चाइल तऽ हमर बेटा के नहीं, हमर बेटा के ओकरो धक्का नहीं मारे है, बुझलह? बिना मतलब के देह नहीं डाह। कथी भेल? धक्का मारी नहीं, धक्का तऽ लगले ने ओकरा बुते। धक्का लागि गेलै तो लगते केना नहीं? एते बड़का बड़का चुरकी जे रखने है। आज देखो बात कहू तऽ ओकर चुरकी मनता उनता है कि केना? हाँ हाँ कनिया है मानता की उ की आदि मानता केना है जे हमर मतार मरते कि नहीं तब हम काटब। हे दीदी केहन बात बजही? तऽ नहीं काटे है तऽ सेहो कहऽ पड़तै कि नहीं? कहैत कहैत बता भऽ जाइ छियै। केस नहीं कटाइ है आइ डेढ़ डेढ़ दू महीना से, गुमाने से मातल है, गुमाने से गैकी से। हमरा जे चीज पसंद नहीं हेतै से चीज उ करे है। ओहने तऽ केस पालने रहते ने तऽ इतना सब आबि के घर में झगड़ा करती एकरा। अब कथी करिए हम? झगड़ा की करते हम? देखै छी टोल समाज का लोग सब आबि के ओकरा मुड़ने करा दो तब सरधुआ के मन ठीक हेतै। हे कनिया हे, आब धक्का लागि गेल हेतै, हम बुझै छी हमर बेटा ओहन नहि छै। आब देखो ने मनबै छियै केस कटबै लए, ओहि खातिर छिछियाल फुरै छियै कतऽ है नहि है। घरमे खाइ है ओहो नीक से नहि खाइ है, कहियो जाइ छै खाइ है, ओन्ही कहियो रोटी नहि खाइ सन। है। आ कतऽ छिछियाइ है नहि छिछियाइ मोरकी वाला ओकरे खोज जाइ छै। ठीके छै, जा नहि बुरा मानू बात के, कथी करबै लकबा वाला के। अरे निशिंता ई कोन स्टाइल छी हैं? ये कोनो स्टाइल नहीं है। कथी भेलो कहा ना? रे बता भ गेला, पढ़ल लिखल के उमेर छौ हैं, देह दशा केहन लगो जेना बूढ़ जकाँ, ए बुढ़वा बानर बुझाइ छ बेवकूफ कहीं के। ई सब कटेबा कनी निमन जकाँ करबा से नहीं छौ हैं? हो तू ज्यादे ज्ञान नहीं दऽ रहल छौ हमरा, वो आदमी देख के ज्ञान दह ना, हम नहीं लेबो ई ज्ञान त्यान सब। ए मतलब हम तोरा बेसी कहि देलियौ ने? बेसी नहीं, सब तू बेसिए कहलह। आ ई तोरा बेसी नहीं बुझाइ छौ ने? आ हम जे कहली तोरा बेसी बुझा गेल। हो तोरा गरी हो हमर केस। हाँ रे गरे है तब कहै छियौ रे सर, नजर में टुपटुपा के लगे छौ। ओना रखते कहो मनुष्य जकाँ रह, जानवर जकाँ सार हालत बनेने छ। हो तू हमर बाप छल ह कि छ ह? अब देख अब गाम के छियौ तोरा गलत करे देखबो तऽ नहीं समझबो। केस रखनाइ गलत बात है। तऽ गलत है ने। आ ये फ्रेंच कट कटनाइ निमन बात है ने? रो तोरा तऽ हम बेकार समझा रहल छियौ, बुझला कि ने? से है तऽ हम तऽ खिनता से कहै छियौ। आरो नम्हर बना ले बौआ, एतऽ तक एतऽ छोटा तक आ रिबन लऽ कऽ बुझिया घुमल। आब कैला चुप भऽ गेला? आय बोल ना। ओ हम तऽ केस रखने छी छौरी तौरी पटाबला आ तू ई जे फ्रेंच कट जे कटैला है कोन बुढ़िया के लागे? आय तो तोरा से हम बात नहीं करबो, जो बात जे छियौ हौ बुढ़बा। चल बेवकूफ बेवकूफ। एगो बकरी चरबे वाली जे अबैत रही हो चलि जाइ छ बकरी चरबे, तूहू सब बात बुझै छियौ। हे भगवान हमर बेटा के सब केस सड़ दिया, बोलू केस नहीं रहते मंजूर है टकले रहते नहीं कटबै। ये भुला बुआ ये। हाँ। आइए अहाँ के तो अर्जुन दोस्त ये। हाँ। तो केस कटबै ले कहै छियै? है ओकरा कहते कहते तऽ हम थुथुर भऽ गेली तऽ कते की ओकरा हम। अहाँ सबके केस कते बढ़िया लगैया, छोट ये तऽ आँखो अपने अंगनो में कतौ जाइत रहै छै तऽ ठेस लागि जाइ छै, धाइ बदरा गिर जाइ है। तऽ कहबै कटा लिए लागे। नहि मानै छै बात, नहि मानै छै, गुमाने से डर छै। हम कथी करू नहि करू, परेशान भऽ गेल छी। है यौ, कुछो के लोभ दियौ ने तब ने ओ केस कटेतै। कथी के लोभ दिए? सब कुछ तऽ माँ माँ खुएलियै, जे जे ओकरा मन पर छै सब कुछ खिएलियै, आब कथी लए मुँह फुलेना है? आँय, हमरा कहऽ के मतलब ओ नहीं है, अहाँ कुछो उपाय करू ताहिमे ओकरा केस कटाबी पड़े। कोनो उपाय करियै जे ओकरा केस कटाबैये पड़तै। भुलाइए, अहाँके बात से हम बुझि गेलियै अहाँ कथी कहै लए चाहलियै। ठीके है, आब एहन उपाय कहबै कि नहि ओ केस कटेबे करतै। कटा लेती आब? हाँ, कटा लेतै। आब एकरा हम नहि जेबै खोजल, कनि अंगना आबऽ दियै, तकर बाद एकरा पता चलेबै। ठीके है, जाउ, अहाँ नीके बुद्धि देलियै हमरा, नीके बुद्धि। अच्छा, हमहूँ जाइ छलियै एम्हरे घूम। एम्हरे जाइ छलियै? हम घरे जाइ छी। चल, कहाँ एलियै अखनी तक छोरा? केहन बेईमनवा भऽ गेलै हमर भाय, हमरा कहबो नहि केलकै गे। कथी नहीं कहलकू? बेटा कि कथी भेलौ? नहीं बेटा, नहीं बेटा रे, नानी मरि गेलौ रे। गे कह न कथी? नानी मरि गेलौ। नानी मरि गेलै? पहिले कथी करै छी कि नानी लए जेबही? नहीं रे बेटा, नानी बाहरे में मरि गेलो आ दाह संस्कार सब कुछ ओतै केलकै। रे बेटा, चल, हम नह कटा लै छियै आ तू केस कटा लियो, चल। तऽ तू केस कटेबही ना? नहीं रे, मर महिला केस नहीं काटे है। तोहर पापा हो ना, ओहो कटे तो आ तू कटा ले, चल। आ तू कथी कटेबही? नो नो। तऽ चल, हम ओने कटा लेबै, चल। रे, हमरा पूरा नो नहीं कटबै है, केस कटबै पड़तो। केस? हाँ। तऽ कटा लेबै की एहि साइड से? पूरे काटऽ पड़तो, टकला बनऽ पड़े है। ए, ओना नहीं होई, हट। अरे नानी लोग ने कैसो नहीं कटा सकै छी? की कहतो मरलो में नानी हमर ना इतना केस नहीं करेला हमर नाम के। ए, नानी मरले या तू मर जी त माय त हम केस नहीं कटी थी। अरे सरदवा, हमहूँ मरबै तऽ केस नहीं कटेबे, केस नहीं कटेबे। आ तू झूठ बाजै छी से हम पूछै नहीं छी से। कथी झूठ बाजै छियै? कोन तोहर माय काठमांडू में रहै गए? गेल छलै, गेल छलै बीच में। हाँ, गेल छलै। गाँव तऽ बढ़िया लेखा घूमना ही नहीं हो आ काठमांडू कहाँ धुन घूमा गेल छलौ सिखबै केस छै। कटेबी कि नहीं कटेबी हमरा से? बहाना हाय रे हाय बहाना। आइ तऽ तोरा हम केस कटा के रहबो, जेना के हमरा कटबो पड़े। केस? हाँ। रुक, देखी हम केना कहै छियौ। केना कहै छी? ऐसे। हाँ। एना भागि जेबौ तऽ केना कटेबही? रुक ना, आइ भागि जो तू, हम पूरे टोल में खेना आबो, लेकिन तोरा केस कटेबो सारा धुआ। रे है नहीं आता। अर्जुन माँ के ले बचबे ने बुढ़बा। कहिया कथी भेल? कथी उखड़ ले। मदद करतीन तऽ भेलै? कथी लऽ जेबै एकरा ओतऽ सैलून में। ए। एकरा मुड़न करेबै कादुन, हम हम मरबै तऽ केस नहि कटेतै। लऽ चलू, चल ने। आब कह, केहन लगबो रे? हे बुढ़बा, बचाबऽ ने तऽ खार कते छै। कैला कहलिए तभी तऽ केना मन भेलौ? हैं, उल्टे हमरा तू झपारि के चलि गेला। केस नहि कटबै, तंग भऽ गेल छी हम। सॉरी सॉरी। नहीं नहीं नहीं, हम एगो बात पूछै छियौ, केस नहि कटै के कारण कथी? की समस्या हो तोरा? कैला तू एना बढ़ेने छी पागल जकाँ? सेहो बात तऽ कहबी। छोड़ र। बजही ने, बजही ने। छोड़ दी तब ना। बजै दे, बजै दे। बज। हाँ। बज। हौ, कोई एना पागल लेखा केस रखती हो? हमरा मन में दुख लागल है, तै पे नहीं कटाबै छी। अरे ई मन में दुख लगलो आ ई केस से तो कोन दुख दूर करे छी? हम अपन दुख दूर नहीं करै छी, हम अपन केस से सबके दुख दै छी, बुझलह? दुख दै छी। सबसे बेसी माय के। तकर मतलब जानि बुझि के नहीं कटबै छै? अस्थिर अस्थिर रह। आँय? रे, छोड़। एकर मतलब तू जानि बुझि के एते बड़का केस बनेलही ने? की समस्या हो कहबही तब ने, की दुख छौ? हाँ, पुछथिन पुछथिन। देखो काका, हाँ। तोरा मालूमे हो हम कथी कथी सब कऽ के 40-50 हजार के महीनो कमाइ छी आ पढ़बो करै छी। हाँ। तब एते कमा के दै छी तऽ संतुष्टि नहीं होइ है। हाँ। चाय बिस्कुट सब खा लैत रहै छी तऽ दुख लागि जाइत रही मन में। हाँ। एक कप पी छी तऽ कही 1 लीटर पी लेले है। एगो चॉकलेट कीन के खा लै छी कतौ तऽ सोची एगो खस्सी काटि के खा लेलकी है। तू ही कहत हो हमरा सन सन छौड़ा ल केकरा जेबी में 1-2 हजार रुपया नहीं रहे है, वो जे नहीं कमाई है से, आ हम कमाई छी तो हमरा 100 रुपया दे है फोफी खाए ला, आ वहू में 200 बाजे सोच के दे है। नहीं तो निमन बात बुझाई बा। नहीं तो निमन बात नहीं छे कनिया, तो से बात धिया पुता के समझा बुझा के कहबा कि छोड़ा तो काम तो करे छे। काका से बात नहीं है, घर में नहीं खाए पिए है कितना दिन से, रात रात के पैसा ले है चोरा नुका के, तब रे गांजा पिए जाए है, तकरा केना हम पैसा दिए से कहू त? पाई दहो तो तू जाके कहने गांजा पिए छी तो केना तोरा आ उ चाय बिस्कुट ल हम एकरा बात कहबै? हैं, फकटिया चीज ल। रात में कतू चल जाए छी पार्टी फंक्शन में तो गांजे पिए जाए छी हो। नहीं नहीं, सब दिन पार्टी फंक्शन होय छै। ओहो बात सही। सब दिन पार्टी फंक्शन होय है। अच्छा हे मार पीट एना नहीं करह, समझा बुझा के कह बौआ केस कटा ले, मार तोरा जे पॉकेट खर्च छौ ने देतो। नहीं 1-2 हजार ई संग में करते कथी, हमरा सेहो कहती पार्टी में जाय छै त एकरा पैसा नहीं दै छियै हम, से कहती नहीं दै छियै। तो हिसाब से कर ने कोनो चीज, कथी ले कर हिसाब ये कर दो सब एहन छै कुत्ता सब जेबी से पैसा निकाल लै छै। देखी बौआ रे अखन तोरा सबके उमेरे की भेल आँय, अब ये से गांजा दारू पानी पिए छी ई तऽ तोहर शरीरके लागे हानि करतौ, काल्हि भने बीमार पड़ि जेबही तऽ ककर की लेबही, माय बाप तोरा जते सकतौ ततबे दवाइ दारू करतौ, ताहि दुआरे आबो कनि सुधर। आ ई देखी तऽ ई हड्डी पूरा हार सब देखा रहल छै। तऽ हम कोनो शक से पिए छी कि टेंशन से? अच्छा रुपया नहि दै छौ ताहि के टेंशन से तू पिए छी गांजा? आँय तऽ ठीक है, हम एकरा देबै 1000 के 2000 रुपया देबै, 3000 रुपया देबै, लेकिन हमर कसम खाओ जे माय दिन के बाद गांजा नहीं पीबै, हम देबै एकरा पैसा। कहै छौ माय तऽ खाइ कसम। हाँ चल कटा लै छी। कटा लै छी नहि, गांजा नहीं पीबी से कही। गांजा नहीं पीबो तोहर कसम। तो भऽ गेलै, हम देबै पैसा, हमरा कथी दिक्कत है? जा लगा के हमरा कटवा पीतो दो। तऽ फेर नहीं कही। कथी? नहीं कुछो, चल चल गाजा तोरा पिता हम सब सुनै छियै, कथी बुझाय नहीं सुनाय है। अच्छा पहले बात नहीं कह, जा मिले एक जा चल चल जा, एकरा सबके कोन उमेर भेल अखन तऽ भकर बिया से निकलबे केलै, एते गाजा भांग सब।